आदरणीय दर्शकवृन्द, अखन हमसब चलि आयल छी जनकपुर धाम स्थित विमानस्थल पर। खास कऽ कऽ जनकपुर धामके विमानस्थल जे एगो अखन संचालनमे अछि, एहिके भवन सब खास कऽ कऽ टिकट काउंटर, तकर बादमे जे ऑपरेटिंग रूम सब छै, से सब चीज ई पाछाँ जे संरचना देख रहल छी से मनमे उठै छै जे ई कथी लए बनि रहल छै। बहुत दिनसँ अपनेके ई संरचना करीब आइसँ 6 वर्ष लगभग 6 वर्ष पहिले ई संरचना अपनेके बनऽके शुरू भेलै, लेकिन अखन धरि जाहि उद्देश्यसँ ई सञ्चालन कयल गेल रहै से उद्देश्य अखन धरि पूरा नहि भेल छै। ताहिके कारण विभिन्न ठेकेदार सब एलै, ठिका लेलकै, लेकिन काम जे छै से जाहि हिसाबसँ गतिशील तरीकासँ होबऽके चाही से पूरा नहि भेलै। तऽ एक वर्ष पहिले एगो नया ठेकेदार एलखिन जे एहि तहियासँ अपनेके एहि काममे गतिशीलता देखल गेलै। आब जे छै से हुनकर एक साल अपनेके अषाढ़मे एक वर्ष पूरा भऽ गेलै, तऽ 6 महीनाके थप म्याद हुनका देल गेलै। ओहि म्यादके हिसाबसँ अखन ई काम जे छै से अपनेके कम्प्लीट भऽ जेतै आब। आ जल्दिए जे छै से एहिमेका प्रत्येक चीज जे अखनके एयरपोर्ट यऽ से सब, जेना सबसँ ऊपरका तल्ला जे अपन अखन देख रहल छी, से अखनके अपनेके जे कंट्रोल टावर अइ से अपनेके सबसँ ऊपरकामे जे रहतै से कंट्रोल टावर ई सब शिफ्ट हेतै। वर्तमान अवस्थाके कंट्रोल टावर एहिमे देख सकै छी कते छोट छै। तहिना अपनेके यात्री सबके टिकट काउंटर लगायत पैसेंजरके बैसऽके, बैगेज कैरियर करऽके, अराइवल जे यात्री सब अबै छथिन हुनका सबके सब चीजके व्यवस्था पहिलका वलामे अपनेके पुराना भेलाके कारण सेहो बहुत छोट छै। ताहि लऽ कऽ अपनेके असुविधा होइत एलैए। ई जे देख सकै छी अखन काम एतऽ कोन किसिमसँ चलि रहल छै, एहिठमनसँ ई नया भवन जे अपनेके बनि रहल छै, नया जे संरचना ठाढ़ देख रहल छी अखन, से एहिमे अपनेके सब चीज चलि एतै। एहिमे सब चीज ई बनाबऽके उद्देश्य इएह अछि जे कम्फर्टेबल होइ प्रत्येक चीजमे यात्रीके बैसऽके। जेना अखन देखै छी तऽ पैसेंजर सब आबिकऽ यदि प्लेन लए वेट करऽ पड़ै छै तऽ भीतर एतबी सीट छै जे आओर आदमीके बाहरो वेट करऽ पड़ै छै। अभी जिप्सन के काम चल रहल है, जिप्सन बोर्ड के आ पेंट के, टाइल मार्बल के, तीन गो काम चल रहल है। काम जे छै से बहुत बड़का अपनेके भीतर सेहो लम्बाइ, चौड़ाइ आ प्रत्येक डिजाइन सब जे छै से एगो खास कऽ कऽ बड़का एयरपोर्ट सब जे होइए ताहि किसिमसँ से बात सब ध्यानमे राखि कऽ अपनेके एकरा बनाओल जा रहल। राखू ने, पूसके लास्टमे तऽ माघके पहिले हफ्तामे टावर जिम्मा लगा देबै। हँ, अरेवल टावर यानी ऑफिस साइड देबै हम। बाहराके कनि मनि काम रहतै, 15-20 दिन हम कऽ लेबै, भऽ जेतै। सब देख सकै छी जे एहिमे करीब 150 आदमी कार्यरत विभिन्न भागमे। ई बहुत नमहर संरचना छै जे कैमराके हमरा हमसब एक तरफसँ नहि देखा सकै छी, एक साइडसँ एक भाग मात्रे हमसब देखा सकै छी। देख सकै छी ऊपर सबमे सेहो अपनेके ऊपरी भाग सबमे सेहो फिनिशिंगके काम चलि रहल छै। खास कऽ कऽ अखन जे छै से एहिमे पूरा जे छै से आब फिनिश केना हेतै, लास्ट लुक केना देल जायत, ताहि ताहि सम्बन्धमे काम चलि रहल छै। दर्शकमे तहिना ई देख सकै छी जे नया पार्किंग जे बनि चुकल छै अपनेके ई एहि साइड। आब अखन जे पहिलका पार्किंग अपनेके कंजस्टेड छै, छोट छै कनि। यो भवन, निर्माणाधीन भवन चाहिँ विगतमा विभिन्न कारणले यसको निर्माणमा ढिलाइ हुँदै भएको आएको कुरा सबैलाई जानकारी नै छ। र यहाँ मैले के जानकारी गराउन चाहेँ भने यसको चाहिँ लास्ट इयर पुरानो ठेकेदारको ठेक्का रद्द भएर नयाँ ठेकेदारले यो लिइसकेपछि कामले अलिकति गति ल्याएको छ र हाम्रो टार्गेट चाहिँ पुस मसान्त, पुसको लास्ट माघको फर्स्ट विकसम्ममा त्यहाँ सर्ने भन्ने हाम्रो टार्गेट चाहिँ छ अहिले। त्यही त्यही हिसाबले बनेको छ र त्यो बनिसकेपछि यो अहिलेको बिल्डिङ चाहिँ यो पुरै भत्किन्छ। अराइवल काउंटर सब चीजके व्यवस्था, पार्किंग समेत अपनेके।